नजरियो न लागे, नजरियो न लागे, तोरा बबुआ के नजरियो न लागे, तोरा बबुआ के नजरियो न लागे। ए नजरिया लिया नजरिया, अरे घर के मोख पर टांगे वाला नजरिया से रखने छियै, अरे बच्चा के धनजुजिया से छै, अरे लिया, अरे बुढ़वा पेरहू जुअनका पेरहू, अरे मौगी पेरहू चाहे मर्दावा पेरहू, ए धनजुजिया लिया नजरिया लिया। आहा। यौ कथी बेचै छियै? नजरियो न लागे, नजरियो न लागे। अरे हमरा के नजर लगतै? आ तोरा बबुआ के नजरियो ओ, न बबुआ लागे। के। हाँ नजरिया लिया ना। कथी नजरिया सब नजरिया है? अरे एक पर एक डिजाइन के नजरिया कहाँ सब। देखाओ तो। आ लिया। पकड़ू तो। देखियो देखियो। के दैया के दैया। या देखियो। कते नीक छै या। धन जुजिया लिया बच्चा के लिए। आँय। आँय। अरे बच्चे नहीं, अरे अहाँ के सैयो पेहर सकैया, ससुरो पेहर सकैया। कथी? यह धन जुजिया। है हाँ। हाँ नहीं पड़ती कि बच्चा पेरे है। अरे बच्चो पेहर सकैया, सियानो पेहर सकैया। ई किया मुख तऽ पर दाँत- टांगबै ना। एम्हर आउ ने, कनि ऊपर में बैसै छी। अरे आउ। आउ तऽ अतैया। कनि बैसियो में नीक रहतै ना, उचगर में कनि हमरा फोन रोपाई है, बुझलियै? हमरा देखो दिअ ने कनि कथी कथी सब है। या देखियौ। लैके है ई नजरिया हाथ गोर ने बांधे वाला बच्चा के नै? हाँ हाँ हाँ। अच्छा। ओ अल्लाह मोती करे वाला छै। छै। अपन बहिन बेटा के भेज देबै हम। अरे बहिन बेटा ला लऽ जाओ चाहे अपना से ला राखि लिया, कोई चिंता नहीं छै। अच्छा। हाँ ये कहलहुँ अहाँके धिया पुता नहि भेल? नहि भेल छै। नहि भेल छै। हाँ। गे छड़ी। कथी सब है? नजरिया सब अहाँ अपने सिया लऽ लू नजरिया। बड़ा टिप टॉप लगै छै। हमर बियाह भेला सुन सिया लऽ लू। अरे तऽ की भेलै गे जे बियाह होत हम ना? छियौ ने सिया तोहर। अरे अरे बच्चा खसुआ देख भी तुमकी वाला मरकी वाला काना तू हमर सिया छियै जेन हमर मुँह तेन तोर गोरो ना हो। ई केना दै छियै? आय ई देखियौ। आइयो। अरे उ वाला यहाँ के 100 रुपये पड़त। 100 के? हाँ। बड आ महंगा ये दै ना, ना। एम्हर देखियौ। आ ई कथी रे? की भेलौ गे छौड़ी? रे छौड़ा ई कथी हौ? ई? हाँ? ई डणकस भेलै, मतलब बच्चा के लिए। तू हमरा सबके लिए ना है। हाँ गे, तू पेर सकै छै धन जुजिया लेबे। तू तऽ धन जुजिया पेर सकै छी ना। छौड़ी केना पेरतै? हम तऽ छौड़ी छी, केना पहिनबै? नहीं, नजर नहीं लगे तो लहसुन देखै छी बान्हल है। आय लहसुन देखी, देखै छी। ते बीच के खा लिए निकाल के। बाप के अलुआ ई खाए वाला थोड़बे छै। आय। ए पीने वाला है। हाँ। ओ। हे, और तो ई कथी हौ? ई कथी हौ? ई तोरा भेलै मोती वाला नजरिया। त हम हाथ ने पहिन लियै। पेहर सकै छै डाँरो में। हाथ नहीं, डाँर नहीं केना पहिन लेबै? अच्छा, हाथों में पेहर सकै छै। पेहर। निकाल लियौ। अरे खोलना खोलना। रुको। अरे हमरा नजरिया लैके है बच्चा। कोन वाला नजरिया लैके? ई वाला लैके है के हमर बहिन के बेटा है ना। ई वाला? हाँ, ओकरा दऽ देबै। रे छा, नजरिया अच्छा, हाथ पैर कस में कस के बन्हेला। बनने छी, खोजबे नहीं करी। हां। आ देखियो, अतः से ओकरा कनि खोलियौ। खोलि दे ना, ओकरा खोलियौ खोल ना। दियौ ना हमरा। हम एम्हर। खोलै छी एम्हर। आ, रुक रुक। आइयो सुनू ना। आय। अहाँके घर कतऽ या? अरे हमर घर घेरारी पर है। घरारी पर तऽ सबके हाँ। तऽ घरारिया पर है। आ, नहीं नहीं, सबके सब रंग। आइए सुनू ना। आय। अहाँके नाम कथी है? हमर नाम? हाँ। हमर नाम चुनालाल छै। ओ चुनालाल। आ तोहर नाम की छौ गे छौरी? हमर झुमरी तलैया। बड़ा टिप टॉप लागै छै तू। हम हीरोनी से थोड़ा कम छियै। कहलियो कि तू अखन कुमारे छै, हमरा से बियाह करबे? नहीं, हमर बाप मतार कथी तू हम बड़का छी आ तू छोटका छी, हाइट में केना पड़तै? मारब बाय आइ गे, हम एहि पर चढ़बै तऽ देखी तोरा से बड़का भऽ गेलियै कि नहि। आँय, ना तू ओहि पर चढ़बे तऽ बड़का छी आँय। आ हम तऽ अहाँ ओनाहितो खोलि बड़का लोकनि दै छी, खुजबो नहि करै। नजरिया लीती अपन बहिन के बेटा ला, लेकिन दै नहि छी। अहाँ अपने चक्कर में लागल छी। मार। हम जाइ छी, छोड़ि ये! दियौ, नहि लेबै। अहाँ ये सुनू ना, सुनू ना। कथी? अरे कोन वाला लेबै से कहू ना। छोड़ि दियौ, आब जहिया जेबै ने तहिया बाजारे में लऽ लेबै, नहि लेबै। जो नहि पाइ- तऽ भौजी बड्ड लऽ लू महंगा ने, कहै एकटा छियै। लऽ लू ना। एहिमे का कतऽ गेलै रे बेचारा भाइ? एते ओनाहि मेहनत तो से अहाँ बेची। बड्ड महंगा कहै छियै, बुझलियै? जो तेरी बहिनी। चलै छी हम। ओ पाइ। ये ये सुनू तऽ ये। आ, कथी? ये मारा तो, ये मारा। कथी? अरे ये मारा, अहाँ जे खोलि के ये मकाई निकाललियै से कतरा खालियै? अरे हम तऽ ई खोलै छली ना, ई वाला नजरिया वाला। बाप के यलुआ तऽ या तू काकी भेलै। अरे हम तऽ ई खोलै छली ई। अरे तऽ इएह खोलै छलियै तऽ एहिमे आओर छलै ने गुच्छा। अरे एहिमे नहि छलै, इएह छलै खाली, इएह छल। ओ भाइ। हाँ। अखन हम कतौ बेचबो नहि केलियै या तुरंत गेबो भऽ गेलै। जे ओ नहि होत। डलिया हमर पूरा चारू कता से छाड़ल छल। हौवा नहि होत के? अरे ई तऽ गर्दन में कटांगल है ना। तऽ हमरा की कहै छियै? ये देखू, लबर लबर नहीं बाजू बेसी। यो बौआ। गे चली गई। अहाँके कहऽ के मतलब की है? ए, ओन्हरे गिर पड़ल होइत। हाय, कता गिर गेल? ओन्हरे एते। अहाँके कहऽ के मतलब कथी रखलू? होय, पिन निकाले छलियै। हाय, हाय। पिन लगबे के साड़ी में से। ई कथी है? कहै साड़ी पर होना है साड़ी। अरे अंदर में की रखने छे? कुछो नहीं। ई पर्ची कथी? देखू हे, कहै छै भोक दे हम सुइया। हाय। छूछा कर रखने होने। मौगी गई गे, तोरा से अपने चला। ये सुनू ना। गे छोड़ी गई। यौ। तू किया हमरा परेशान कर छा बाप के आलू? हट। जाओ जाओ जाओ। गा गा गई। जाओ। नहीं नहीं नहीं। गई। हटू। हाय हाय, मौगी गई, ये चोरनिया मौगी। कथी है क्या? ये अखन जब छोड़ गई। ये गई चोरनिया मौगी, ये देखे जा, देखे जा, हाय हाय। ई छोड़ ना। मारे देखै छी। बाई। देखै छी, देखै छी। अरे छोड़ ना, अरे हट ना भाई। देखै छी। और भाई। हाय हाय, हाय। हाय, कथी के छोड़, झगड़ा छोड़ लगा ना, तू सब छोड़ कोई ना। हाय, केला एना देखे जा, करै छै देखे जा, छौरी के। देखे जा। हाय, ई छौरी जो जवान होय साड़ी छोरी के कर। अरे भाई, ई दामा आ, देख देख, देखे जा, देखे जा। कते सुंदर साड़ी। भौजी के साड़ी है गई। बौआ यौ। देखे जा, मारो यौ भाई। बौआ, कहली केना दै छै नजरिया? है केना दै छियै, नहि दै छियै, उ बात छोड़ू। ई छोड़ी के छलै ये? आय गाँव हमर सामान मोहल्ला के छलै है। अरे गाँव मोहल्ला के रहे है चाहे कतौ के रहे, देखियौ तऽ हमर पूरा सामान लऽ के चलि गेल। हाय, कहली की- झोरा खाली कऽ देलक। हाय, ई गी- भौजी ला साड़ी खरीदने चलो बाजार ई में। रखू, ई ओरिया के रखू। आ से देखियौ, आइया तऽ बे नहि, ई ककर घर है ये? हाय, एहि घर में एगो मौगी हमर सामान सब लऽ के भागि गेल छल। पति वाली ह, एकर चाल चलन बड्ड खराब। अगर कोनो बेचे वाला आबै है तऽ सामान सब चोरा चोरा के धो लेत, से के पाइ नहि खर्चा करत आ चोरा चोरा के शौक में अथी करत। देखू देखू काकी, अहाँके हम एतबे कहब, हमर बाबू ई बेचे दुआरे, एहि दुआरे बेचे एकर कि दूगो रुपैआ कमैये। आ से देखियौ तऽ केहन अहाँ गाँव के मौगी सब यऽ। बौआ। चोरा लेलक आ घर घुसि गेल। कनि बजाउ तऽ। अच्छा, बजा दै छी। ये चोरा बजाउ। पति वाली। ये ई कोन चाल छी जा? एने आउ, एने आउ अहाँ, एने आउ ने। हे, एने आउ ने, ये चोरा देखो जा। पति वाली। देखियौ देखियौ देखियौ। नहि। हमरा देखलियै, देखलियै नहि, चोरा लेलकै, देखलियै। देख रहल छियै हे, कोन अहाँके चाल चलन खराब ये? ये ई छिकरनी वाला जय चाल चलन मौगी, देखै जय। छियै? कहलै छी कथी चोरा के रखले छी? कथी चोरा के रखले छी? देखलियै। आँय? लबर सट की आइयो, मोगी आइयो। रहता ने, आइयो। धन की हाय, मोगी। हाय, शिक्षा खराब हाय, ये अहाँके। हाय, हाय। अच्छा बौआ, कहै छी हम हम, नहि छोड़ि दिअ। आ लिअ, लिअ, पकड़ू। देखो तऽ सबटा खोलि कालि के छीट अरे देलक। सामान सब चोरेले छियै? ओ चोरलियै, ई कथी केहन छै भैया? हम केहन छियै? आँय? अहाँके तऽ गाँव मोहल्ला में कोई भी बेचहर नहीं आबै है तकर सामान सब ई मंगलसूत्र देखै छियै बौआ, इहो चोरैले है। ई दूर लाठी जाओ। जे देखै छियै चोरा के पहिर ले है। दूर जाओ, नहि ओ कादरो आया तऽ कथी हल्ला भऽ रहल छै? पैसा लै छियै ये। जा कनिया, की भेलै? ई बच्चा किया पेट दूर के लेल दूर बाहर निकलै है। हौ, देखियौ तऽ हौ, बेचै के छा तू? आ ई सब चोरा के हम एकर ससुर छियै। आइ पुतहु के इएह शिक्षा विचार सिखबै छ? की भेलै से कहू। चोरी के धंधा, एक नंबर के चोरनिया पुतहु। हाँ, हत। की सुनै ठीके छियै? कहै है बरुकबा बौआ, एक नंबर के छिकरनी अहाँके पुतहु यऽ। है कथी कथी सुनि रहल छै? है कोनो चीज के कमी है? कोठा मकान अते बनेने छै, चोरिये चोरिये के चकारी करै ले। मुँह कान सुन लिया, चालि छुछुनरी वाला रखने छी अहाँ। आँय, कहू दूर तऽ, जाओ। हैं? एक रत्ती के बच्चा आले बेचे ला तकर अहाँ चोरा लै छियै? देख ना। हैं? आ एगो और चोरी चालि। अरे हमरा कहती, हम कीन दैती, आ तब अहाँ जे है से चोरा नहि जाइ छियै। अरे बौआ, की करबी की करबी, आइ काल्हि के मौगिए सब ओहन होइ छै, बुझली कि ने? मुँह कान सुनर रहतो आ चालि छुछुनर रहै अय छै। तोरा गाँवे के मौगी सब खराब ह, तोर गाँवे के बौआ लोग सब यौ, खराब ह। कहलो कि हमरा देलकौ दऽ दिअ ने सामान। नजरिया। नहीं, हम नहीं बेचब। सामान नहीं बेचब। देलकौ? हाँ, हम सामान दिअ ना। अच्छा, नहीं बेचब। छियै यौ? जा हम बौआ, दोसरे जा। गांव में जाकर बेच लेब, लेकिन एहि गांव में नहीं जाब। उ जानता। गलती आँय। करब ओकरा खातिर सब। छोट मोट धंधा हमरा खोल देलक, बिजनेस खोल देलक हमर बाबू। कहलकै इएह सब बेच बेच के अपन धन जुजिया सब, ई नजरिया सब बेच बेच के अपन दूगो रुपैआ कमा के ला। आ से टका केहन गाँव घर के मौगी सब है कन सैया डाई बेटवा डाई सब सब चोरा चोरा लेलक। आँय, बुझै बच्चा है तऽ बच्चा के बच्चे जकाँ है, अपन के कोल्हा तोला के चोरा लै। आँय, लेकिन एना करैके चाहिए सब्सक्राइबर बाबू, अहें कहियौ तऽ। आँय, ई कोन छिच्छा बिचा राखै कन गाँव घरके मौगी सब? आइयो कोइ बिजनेस करै लए आबै है कन अपना गाँव घरमे बुलि बुलि के बेचै लए आबै है तऽ की ओकर व्यापारीके ओकर सामान चोरा लेबै? आँय, सामान चोरा लेबै? नीक केदा छै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती ई मौगी सब केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।